बकरी चरेबौ गे मैं, अब ने बकरी चरेबौ। से किया? छोरियो सब तेहने तिल बिखनी, सब हक बकरी रोमा बैया जखनी। जोन रमै छी त गैरो परैया, मुरी मचरुआ सराद को देबौ मैं गे, अब ने बकरी चरेबौ गे मैं, अब ने बकरी चरेबौ गे मैं, अब ने बकरी चरेबौ। पढ़ला कल से स्कूल हम देबौ मैं गे, अब ने बकरी चरेबौ गे मैं, अब ने बकरी चरेबौ। तोहर बकरी नहीं बुझैया बात, रमकत चोरैया सब हक जात। केहनो रसरी नहीं खुटरी के मोजर, तोहर धाकर भी भेलै एते जोरगर। तोहर बकरी में बड़ दुख दैया, बकरी पर बरने का कते सुनेबौ मैं गे, अब ने बकरी चरेबौ गे मैं, अब ने बकरी चरेबौ। चरबा छौरा सब करैया झगड़ा, बेसी हारी पै छै ओहि टोलक नेंगरा। छोरियो सब तेहने तिला बिखनी, सब हक बकरी रोमा बैया जखनी। जने रोमै छी त गैरो पढ़ैया, मुरी मचरुआ सराध को देबौ मैं गे। ऐसे हम बकरी नहीं चरेबौ। किया नहीं चरेबी? हम पढ़े लिखे ला जेबौ, किया कि ओहिमे दालि भात तरकारी खिचड़ी आलू के चोखा दूटा के अंडा आ ओहिके बाद जे केला सेव सेहो भेटै है। तोरा हम घरे में दालि भात चोखा बना देबौ आ वही ठमा खिचड़ी बना देबौ घरे में, आ दूगो केलो जे छै से घरे में आनि के खिया देबौ, लेकिन तोरा स्कूल ले जाय के छौ, बकरी चरबै के छौ। इतना नहीं, ओहिमे कुर्ता पैंट सेहो दै है, बुझलही? तोरा किताब कॉपी से दै, तोरा नहीं टेंशन लिए के हौ। तोरा हम घरे में जे छै से कुर्ता पैंट देबौ किताब कॉपी, तो बकरी ने चरबही त खैबही की बाजार खसुआ? महंगा साइकिल सेहो दै है, साइकिल दै है, कुर्ता पैंट दै है। बकरी के चढ़ा बकरी के बेच के हम तोरा जे छै से साइकिल खरीद देबो। कहली तू बकरी बकरी कहैत रहै छै, बकरी से कथी होतौ फायदा? 100 टका ले आ नहीं त गाय के रख दो, बकरी चढ़ा के अइहे। एक बेर स्कूल के नाम नहीं ले, बकरी चढ़ा। धरवा रे माई तर चल गेलो? माई चल गेलो? हां मैं तो चल गेलै, हमरा मारला कान कहलकै बकरी चरैया। तो ठीक है ना कल को रे, एत बड़ के भ गेलै बकरी नहीं चरेबी। देखै छी कितना टटा ओइ टोला के छड़ सब अबै छै चलाबे। किया गे? हम नहीं रहै छै त तोरा मन नहीं लगै है? नहीं, हमरा नहीं मन लागैत रहै छै का। तू रहै छै त हमरा मन लागैत रहै छै। कथि पढ़े लिखे जेबी रे? एत बड़ के छड़ा कहीं पढ़लकै या? त तू त अपने भाग जाइ छै हमरा छोड़ के। त तू नहीं आबै छै? हम अकेले जाय काय कटत रहै छी खेती में। हम कहाँ पढ़े छै, तू नहीं पढ़। चल ना दुनू करै छै त बड मन लागैत रहै छै ना। चल ना खेलब कित कित। कित कित खेलब। कित कित? हां गे हां तू लहै छे ना त हमला बला मन लगै है खेती में। रे हमरे तोरा देख के बड मन लागैत रहैया। हमरा बड मन लागैत रहे। तोरा ने कहै तू खाली पढ़े पढ़े के बात कहैत रहे छोड़ा। आब नहीं ना जेबी पढ़े? आ पढ़े नहीं ना जेबी? नहीं, तू कहबी त हम नहीं देबै। हां नहीं जो एते बड़ के भागा कहीं आदमी पढ़ लैया। सब दिन तू एबी ना? हम सब दिन आबै छी, तू ना आबैत रहै छै कहियो कहियो। त ठीक है, सब दिन तू एबी त हमहूँ सब दिन बकली ल के एबौ। अरे ढोरबा काल तू नहीं आइली, हम तोरा ला पार्ले जी बिस्कुट लायल रहियो। पाँच बिस्कुट ला छली तू? हां लायल छलियो, तू त नहीं आइली त हम सब खा गेलियो। ओ नंगा छाक दऽ देलियो। तू हमर बिस्कुट खा गेला, ई ठीक बात नहीं है, ठीक बात नहीं है। हम काल लेबो ना त देबो की? दुख पाचक लेबो, एगो तोरा देबो हम खबो। काल लेने या की? हां लेबो। आगे बुझनी हम लाठे आ पियाल कलबी ही। हां ले कलबो पियाल, लेकिन तू छाप दिनबी ना बकरी चराबे? कथी? लेकिन तू सब दिन बकरी चराबे भी ना। हाँ हम सब दिन अबै। तू प्यार कर लेबी कहीं नहीं एबे बकरी चराबे। काल खुना टीवी में देखलिए एगो फिल्म प्यार किया तो डरना क्या। ठीक है मैं। हाँ तू तो तो हम चाहली की जे तोरा से जे प्यार हमरा भ जात त बड़ निक लगते, दुनू आदमी बकली इएह खेती में चलावे ला जाती की। आओ खेती में चराबे, बान्हू कत्ता जाबे, नदियो कत्ता जाबे, अपना दुनू के प्यार भ जेतै ना। हाँ। त चरा चरा के बहुत दूर तक चलि जेबै बकरी चराबे। आ जैना तू लबै छ हमरा ला पार्ले जी बिस्कुट। हाँ। तोरा ला मुरही लेबौ, कचरी लेबौ, बैगनी लेबौ, बुझली? तोरा पाइ रहै छौ से लेबही हमरा ला। हां हम तोरा पैसा रहै छौ से लेबही। आ उल्लू चप से हो लेबौ तोरा ला। हां रे त हमर सबसे बढ़िया खाइ में लगै छै हमरा उहे मिठाई। निक लगै ना? हां हां उ हमरा सबसे बढ़िया मिठाई है उल्लू चप। बुझली गे? बोल ना। तू जे नहीं आबै छी ना बुझली त हमरा मन नहीं लगैया। अब हम तोरा सब दिन अबौ बुझली। आ तू जे आबै छ त सूखल घास सब हरिया जाय है। एगो गीत गावे बैठ छ। कथी वाला? अब प्यार करे वाला। हां हमरा आबै है प्यार करे वाला गीत। गाइते एगो गीत। दिल जाने देगा तुझ पर निशान किया है, दिल जाने देगा तुझ पर इशार किया है। क्यों? प्यार किया है रे बुझनी प्यार किया है, अरे प्यार किया है रे बुझनी प्यार किया है। तूने भी मुझे जीना बेकरार किया है, तूने भी मुझे जीना बेकरार किया है, प्यार किया है रे ढोरवा प्यार किया है, प्यार किया है रे ढोरवा प्यार किया है। अरे प्यार किया है रे बुझनी प्यार किया है, अरे प्यार किया है रे ढोरवा प्यार किया, अरे प्यार किया है रे बुझनी ढोरवा। अरे सुने सुने के भेला हो? के भेला रे? तू पूरा जजात हमर चरा देले। कोन जजात? तीन दिन से हम तोरा मना करै छियौ, तू हमर जजात के चराबैत रहै छ देखै देखै। आइ कोन जजात तोर चरा देलियै हन हम? रे उहे जनेर रे। जनेर? हां हमर बकरी जे है जनेर खा नै सकै है। रे जनेर नै खेने त मूंग खेने तो ना। ए रे हमर बकरी परलेजी खाय है, तू जे कहै तक जे परलेजी खा गेलो हन त बात के बुझ लितिया। रे तू हमरा सिखबै छै नै? हां तोरा देखा दै छियौ हम। फिर हमरा तू की देखा देब हन? रुक ना, जे बकरी हमर खेबे नै करै है जनेर आ मूंग त तू की करबह? परलेजी खाय है, ओहि के बाद पापा बिस्कुट खाय है। हां हां आ ओहि खेती में हम देखलियै से आन्हर चलिए के हम बकरी छला। बकरिया खाय केहन छले रे करिकवा वाला? करिकवा बहुते के बकरी होगा। त करिकवा हमर नहीं है, उ त फोचना काका के है। अच्छा हां काल्हि खुना जे गेल छलो खेती में त तू यहाँ गेल छली रोमे? तो कहल कै छल कनी रोम दी है। हां हां तू हमरा सिखबै चारू, आज तोरा हम जुर्माना लेने छोड़बो नै। ए क्या क्या बात कर रहे है चुना ला काका? जुर्माना लेबू? जुर्माना लेबो नै, ककरो जजात चरा देबी गई। ई कहै छ कि हमर बकरी मूंग नै खाइ छै, जनेर नै खाइ छै, बात मानै छ। ओकरा डॉक्टर मना के नै बातर होय है ओकरा। बिस्कुट सब चॉकलेट सब खाइ छै। है छोरी तू लबर लबर नै बात बाजबे नै। हम तो कहै छै देख रहल छियौ बहुत लबर लबर बाज रहल छ। ए खबरदार काका, जे हमरा लबर के तू एगो बात कहबक रे छोटी बात बजा देबा हम तोरा। तोरा छोड़ देबो रे। हैं हैं ए हमरा सामने में तू लबर के कोनो बात नहीं कह सकै छ, एकरा खातिर हम खून बहा देबा दांत काट के। रे हम तोरा बहा देबो रे। हमरा धार बहा देबो खून के। ए तोरा बहा देबो बुम कल्ला छूट जेतो घून खून के। रे तोरा देखा देबो। ए देखा देबो तोरा हम। रे ए रे तू हमरा कहबे रे। हां धरबा नहीं नहीं करना रे काका बड़ खराब नहीं ढोरबा। हम क्या बाप का जानमल छियै? अरे बाप रे बाप, क्या दांत काट देलकै क्या बुझली? ओ छोड़ ना आ छोड़ा ना भेलै ना। रे बाप रे बाप, कहले ना काका बड़ खराब है। रे बुढ़बा कटा खानदान के रे तू कुत्ता के धिया पुता छ, रे कुत्ता के तू बच्चा तू हमरा लगे रे। हैं ई दांत किया कटला तू एमे? रे काटबा ना रे, छोड़ दे छोड़ बा ये दांत कटा खानदान जाय छ तोरा my के कहैला पहिले। आज देखा दै छियौ। ए तू हमरा माय के कहता बाबू के कहक। तोरा देखा दै छियौ आइ। देखा दे बुझल है? देख लेब, फरिया लेब हम। रे तोरा से हम फरिया लेबौ। ए फरिया लेब तो। फरिया लेबौ। तोरा हम देखा दै छियौ। झगड़ा भेलै गे म्या गे म्या। रे बाबू रे बाप, रे हमर बाबू मुँह देखाबे के लायक नहीं रहलै रे बाप। बुधनी तू गवाह में छी ना? हम छियै गवाह, देबो गवाही ये बुढ़बा के हम। ऐ! देबो गवाही। ई हमरा माय के पटक देलकै देबो जिते। गवाही। रे छोरा कतौ न कहे की बात। बाबू के हम कहने छोड़बै ना। छोड़बा। ऐ! आ की भेलै जे छै से देखी बुढ़बा हमरा डाँर तोड़ि देलक, किया ना केलखिन काका? है अहाँ कनिया कदला बीच में चलि एलू। डाँर हैं? तोड़ि देलकौ कि डाँर धऽ लेलकौ तोहर? रे डाँर तोड़ि देलक रे। ऐ! ई तोर मजा जे हमरा माय के तू डाँर के धऽ लेब। काका की गलती केलकै जे हमरा बेटा के मारै छलखिन? एहि दुआरे मारे छलियै, अपने रहा लव स्टूडियो में आब हमर जनेर पूरा चढ़ि गेल बकरी। लव स्टोर में एहि छौरी के साथे प्रेम लीला रसीला। ये म्या के म्या रे की सुनलियौ रे? ए बुढ़वा के बात तू बुझै छै? आँय जे कहै छै पढ़ि लै छै बात। झूठे कहै छै बुढ़बा। ये बुधनी बुझी गे यही के बात करै प्रेम है। के कारण से हम स्कूल ले तोरा जाय दै छियौ, कहलियौ बकरी चरा, हम गेलियै खाना बनबै लए, आ तब जे छै से छौरी के चक्कर में तू लभर करऽ लगलियै गे। तोरा दोसर जगह नहि भेटै छौ बकरी चरेना जाय आबै छी गे? गे धोछिया, काल से तू एहिठमा बकरी चरबै लए नहि है, तोरा दोसर जगह बन जइहे चरबै लए। चल रे बचल। किया नहीं हम बकरी चरबै ला? तोर बाप के जे हम नहीं आबै बकरी चरबै ला? आँय गे तो तोरा बाप के लागल छौ, तू की हमरा बेटा खराब करै छलै गे धोछिया? बेटा के जैसे या ओकरा तू कथी लए कुछो कहै छी गे? मुँह में लाठी झाँसि देबौ, चुप रह। ई काका झूठ नहि बोलथिन बुढ़। देखलियै ना? हम चलेबै एतै बकरी। ई दुनू छौड़ा छौड़ी मिलके ए बुढ़बा, ठोठा पूरा पकड़ के जनेर हमर ए चला देलक। ई काका तऽ दोगला है, दोगला है। गलती जे छै से क्षमा कर दे। आ ढोरबा, दोगला देखली छौ ना। जनेर खाइ लए अइतन। ले जाओ अपन कुपातर बेटा के लऽ जाओ। चल बजार खसुआ। जखन तखन हाथ कर कुपातर फेर का बेसी बसे। किरदाना नहि होतै, काका के सब जनेर खिया लेली, वएह छथिन जे माफ केलखिन। चल बजार। ई काका के ये किरदार कनिया हमर लाठी दऽ दिया ये। हम लाठी देबै आइ काल्हि ने, हमरा ओहिठाम से लाठी लऽ देबै। ये बजार दऽ दिया ये। हम राखि देबै। ई या तू छौरी के चक्कर में किया तू रहला रे? आँय? तोरा कहल रे बकरी चरबै लए नहि कहलियौ रहे। काल्हि से तू एहि अड्डा पर नहि है, ठीक छै? चल। चुप रे। बजार खसुआ तहिने उच धोछिया जे छै से खराब कऽ के रखै। अच्छा तोरा पहिले बाप के कहै जा ला कहि रुक दियौ, ना। जा जकरा कहबै तकरा कहि दियौ, कथी कऽ लेतै जा। जाइ छियौ कहै ला जा रुक। कहि दियौ। हैया रुक। बुढ़बा कहाँ के जा कहि दियौ, कतऽ कहि देबौ। कहाँ तू छोड़ि देबै हम ढोरबा से बात करनाइ। रे ढोरबा रे रहै दही ना, काल्हि तऽ अयबे करतै ढोरबा, की कऽ लेतै बुढ़बा। आ मौगी मौगी के देखा देबै। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।